के एहिमे पैसा नहि लागै छै ओ माछ खायत हँ ज्यादा जी नमरै छै ने तेनाही करैत रहियै तऽ हमरा बसके बात नहि छियै भायके झेलब से बुझलहुँ ने हमरा एतऽ नाको दम कऽ देलहुँ अपन लऽ जाउ अपन बजाउ या जे करी हँ चलू ठीक छै एखन फोन राखू दिमाग खराब भेल यऽ नहा कऽ आब किया एलियै अंगना? तऽ कहते अंगना नहि जहन एलियै एक बार गेलियै खेनाइ के फेंक कऽ हँ हमर शिकायत किया करै छै फुलनाई काकी मिलन तऽ करबै ने कथी हम झगड़ा शिकायत करबै ने हँ पूरा गाँव में कनि शोर कहि करै छै। देलियै ओकरा एतेक अहाँके लाज लागि गेल हँ आ अहाँ जे कारनामा करै छियै देखियौ तऽ कथी खेनाइ के कहना नशा अहाँके बड़ तऽ एक हफ्ता से बोल रहल छी भौजी मछली ला मछली कथी तऽ डेली माने से दालि भात सब्जी दालि भात सब्जी खा खा के हम बोर हो गेल छी दालिओ भात सब्जी दऽ रहल छी ने बहुते दऽ रहल छी हँ तऽ एहि लेल तऽ नहि खाब नहि उपकार एनते कऽ बर्बाद रहल हेतै छी। एनते बर्बाद बर्बाद अहाँ किया कथी पूरा गाँव जेबै कहै लेल कमाए पूरा कऽ गाँव देलियै कहियो बर्बाद हेतै हँ कहियो देलियै कमाए कऽ हँ तऽ नहि नहि कमाइ छै ओहि लेल हमरा बेचऽ पड़ै अहाँ छै खेबै बैसारीमे माछ मांस मुर्गा जी अहाँके नमरैया 72 हाथ के जे जी यऽ कथी? सभटा समटि कऽ ममोड़ि कऽ भैया अन्दर कऽ भैया नहि दियौ। पैसा भेजे है खाय लेल पैसा नहि भेजे है घरमे पैसा जे खाली भेजतै सैंत के रखबै कुछो कुछो नहि तऽ खेले घरमे जे पैसा हमरा भेजतै सभटा हम चाटिए जेबै बुझलहुँ के ने कहै चाटि ले। चाटिए एक जेबै। हफ्ता से बोल एक हफ्ता में एक दिन मांगे छी ओहो अहाँके पहाड़ हो जाए कमाए कऽ आनि कऽ देखियौ ने बड़ सुअदगर लागत ओ माछ खायमे काल्हि हम हँ तऽ काल्हि केना हमर मम्मी छल जिन्दा तऽ केना खाइ छलियै आ मम्मी रोज के जिन्दा रोज छल तऽ मम्मी पैदा केने छलक तैं मम्मी दै छल आइ हमर मम्मी नहि बुझलहुँ है तऽ ने? हम मानी कि बेज्जत करबै कतऽसँ देब हम नहि कमाइ कतऽसँ छै देब एतेक योग शौख न खायके तऽ जाउ काम करू कमाउ हँ तऽ धमाउ। जेना जेना मौगी सब कहै ने तेना तेना हमरा तऽ कहबै ने मौगी एहि लेल सबके, शिकायत करै हँ, छियै तऽ मौगी सबके कहबै ने मतलब एतेक अहाँके शरम लागै छै हमर शिकायत कऽ देलक हँ अहाँके हम आ अहाँ कह- जे भरि गाँव नहि। मिलाबियौ से बड़ नीक कथी कहै लए जाइ छी अहीं अहीं हँ तऽ खाय ला नहि हँ तऽ कहबे करब ने कहबे करब नहि आयल रहै कहबे करब आ रहल माने कमाए के बात हम कमाए तऽ देखियौ केना नहि रोज खेबै मछली अहाँके अहाँ खाउ। फूटी कौड़ी नहि देब अहाँ फूटी खाउ कौड़ी ने अहाँ जहन धमकी रोज दै माछ छी हम। खाउ मुर्गा खाउ मांस खाउ खूब खाउ लेकिन अखन तऽ एतेक उपाय नहि यऽ हँ अखन तऽ हँ हमरा तऽ नहि खुआबै बनेबै यऽ। तऽ जब शाम मे बर्तन फोड़ब ने तब पता कथीक चलत साथे बर्तन फोड़े देब हम कथीक साथे देखै छी बर्तन? देखै छी देखियौ ने बर्तन फोड़तै डेली खाली बर्तन दालि फोड़ै भात छी। दालि भात हे खा कऽ। जाय तऽ बुमकी नहि देखाबू हमरा बुझलहुँ नहि ने बोलै छी तऽ कथी सएह बोलै कहै छी दने छियै एगो बात एगो चम्मचो खरीद कऽ आनि कऽ दने छी एको हँ तऽ नहि देन छै तऽ हँ, कथी सएह तऽ घर के घर के आदमी छी हम घर के आदमी छै की करब माथा पर बैसाबू अहाँके हम नहि हँ नहि दे हँ तऽ नहि देबै मछली ला तऽ कहबे ने करब हम देखबै कनि हाथ लगा कऽ नहि हाथ पर तोड़ि देलहुँ तखन हँ तऽ ओ पता चलि जायत ने शामे अखन मे तऽ एक पता एक चलत गो फुल्लाइए काकी के कहलियै हन आ हमहूँ जाइ छियै सौंसे गाँव शोर करै हँ तऽ सब दियाद हमहूँ जाइ सब छियै। दियाद सब है ने हँ तऽ करबे जकरा से करबै। झगड़ा भेलै ओकरे से जाइ छै हँ तऽ मिलै लए करब आँय? मिलब ने जकरा से मन हैत तकरा से मिलब आइ हँ मम्मी नहि हेता अहाँके जकरा से हम कहै छी अहाँके जकरा से हम नहि बाजै छी तकरा लग अहाँ नहि जाइ छियै अहाँ से तऽ हम छोड़ू ने बकतूती नहि करब हमहूँ नहि हँ। अहाँ संग बकतूती करऽ चाहै देखियौ छी केना कमाइ छै बुझलहुँ ने? डेली खेबै मछली हँ तऽ होटल खाउ ने होटल मे देखियौ देखै छी केना कतेक पार खाइ लागत देखै देखै छी ने कतेक पार लागत से डेली मछली खाइ छी मुर्गा